आइ रवि छलै हँ आओर हम घुमैत घुमैत एलहुँ हँ खेत सब देखैके लेल आओर कलम आयल छलहुँ मोजर देखैके लेल कि कलमो मोजर भेलै हँ कि नहि। तऽ घुमैत घुमैत कलमसँ अपना कलमसँ आगाँ निकललहुँ तऽ हम अपन भैयारीके देखलहुँ हँ काज करैत, मतलब भैयारी मतलब कि मौसीके लड़का काज करै छलै खूब रौदमे। तऽ हम जाइ छी ओकरा पूछै छियै कि एहन रौदमे तू की काज करै छी? आओर बड़ गप्पी छै, बड़ गप जानै छै, एते गप जानै छै जे पूछू नहि। बोझ बनि रहल यऽ ओ बड़ी कालसँ, देखै छियै हैया बोझ बनि रहल यऽ ई छौड़ा। आब किया बोझ बनै छै, दोसरो दिन बनि सकै छै, लेकिन आइ एहि रौदमे बोझ बनि रहल यऽ बैस कऽ। बड़ अकेला मेहनत करै छह तऽ बड़ मेहनत करै छै। एते मेहनत मेहनत के बात छै भाईजी, राज छै किछु एहिमे। की राज छै हमरो कह ने। राज एहिमे एते छै, अहाँ की चाहै छी जे हमर बोझ नहि बने? हम होलिका दहन दिन, आब होलिका दहन दू दिन मे आबि रहल छै। हमर देखियौ सबटा बोझ पसरले यऽ। सबटा लाइए के हम की लए जेबै कहू? सोन सना गाछ सबके पंगलहुँ, ओ जे चलि जाय ओहिसँ बेसी दुख ककरा हेतै, अहीं कहू हमरा। अच्छा, तऽ होलिका दहन के तैयारी चलि रहल छै सएह ने? जे मतलब तैयारी नहि चलि रहल, घर पर लए जेबै। अच्छा, घर पर अहाँ अपना लेल लए जेबै। हमरा भेल कि होलिका दहन के तैयारी चलै छै जे चौक पर जरेबै, ककरो लेबै नहि। सोन सना गाछ कहाँ दुआरे? अच्छा, सोन सन, लेकिन अहाँ सोन सन गाछ के अथी कए देलियै, छूछ बना देलियै। देखियौ ई छूछ गाछ के बना देलखिन हेँ धिया पुता। ई अहाँ नीक काज नहि केलहुँ, लेकिन एहि गाछ के कनि तऽ रहऽ दैतियै जान। घर में खेनाइ लए रोटी लए जे छै ने, सोचऽ पड़ै छै। तैं की कहै छै, एकरे देलियै हँ अथी कए जे बोझ बान्हि दै छियै। हम तऽ चाहने रहियै की भाईजी, 5-7 दिन का बाद लए जायब। 5-7 दिन का बाद? हँ। ओ परसू 4 दिन पंगनहिए रहियै, कहलियै 10 दिन का बाद लए जायब। आइ भोरे भोरे उठलहुँ ने, तऽ मम्मी कहै बौआ जो ने बोझ आनि ले ने। हम कहलियै किया मम्मी, रह दिन, एखन तऽ नहि भेलै हँ, एहन रह दिन, कनि दिनका बाद 10 दिनका बाद आनि लेबै, जहन सुखेतै बढ़िआँसँ, पत्ता सब हरियरे छै। तऽ मम्मी कहै छै नहि बौआ, बात बुझलिही, किया कहै छियै, कोनो बाते नहि हेतै। हम कहलियै की बात छै मम्मी? तऽ मम्मी कहै कि बौआ होलिका दहन आबि रहल छै, होलिका दहनमे रहतौ तहन ने सुखेतौ जा कऽ। कहलियै होलिका दहन आबि रहल छै तऽ पूर्वज तऽ मरि गेलथि, लेकिन हमर पूर्वज हमरा कपार पर देने गेलै, देखै छियै ओकरे रखवाली कए रहल छी। चलू, बहुत रखवाली करबै तहन ने खेबै पीबै, नहि तऽ केना चलतै घर? अहीं हमरा कहू भाईजी। से अहाँ बड़ मेहनत करै छी, हम से देख रहल छी एहि रौदमे। आओर गैस के तऽ दाम देखिए रहल छी कते बढ़ि गेलै हँ। हँ। कम से कम पेट भरै लए कम से कम किछु तऽ करैके चाही। यौ भाईजी, अहूँ बड़ा मेहनत कर कए रहल छी, की बात छै यौ? अच्छा, ई जे छथि हमर सबके घर लग छथि कौशल चौधरी, हमर सबके भाईजी लगता। इहो देखियौ, इहो रौदमे बड़ मेहनत कए रहल छथि। चलू हिनका से किछु पूछै छी, ई की करै छथि आखिर। एहि बीच बाधमे देखियौ एते दूर कियो नहि छै, आ ई सब एहि रौद में एते काज कए रहल छथि। यौ भाईजी, की करै छियै? काम नहीं कर रहे हैं श्रीमान, हम तो लाल बहादुर शास्त्री के सपनों को साकार कर रहे हैं। जय जवान जय किसान। वाह वाह वाह, बहुत सुंदर, बहुत सुंदर। भारत माता की जय हो। किछु कहियौ, दू शब्द अहाँ कहियौ तखन एहि बात पर। क्या कहें? किछु कहियौ। देश के प्रति झुकाव हो युवाओं का। हाँ हाँ जी। हाँ, वो युवा जो है बाल नहीं कटाता है, क्या कहते हैं, किन्हीं के मृत्यु शोक में उसके बाद बाल कटाता है, उनको उस समय कटाने चाहिए जहां पर उसका जो है पद्धति हो। तऽ अहाँ सब तऽ बात हिनकर सुनबे केलियनि, बहुत नीक बात कहलथि हँ जे आइ काल्हिके जे धियापुता छै, जे एखन जे ट्रेंडिंग चलि रहल यऽ, अपना सबमे देखैत हेबै जे कटिहारी तऽ जेबे टा करत लेकिन बाल नहि कटायत, कारण फेर बुझिते छियै, बुझिते छियै, हम अहाँके की बतायब खुलि कऽ, तऽ सएह छै। तऽ हम ओहि धियापुतासँ हमरा ई आग्रह यऽ जे अपन जे परम्परा छै ओहि परम्पराके चलऽ दियौ। ई मिथिलाके जे संस्कार छै ओहि संस्कारके लुप्त अहाँ सब नहि करी आओर एहि संस्कारके मान मर्यादा रखने रही। कियाकि पूर्वज सब भऽ एलै हँ। तऽ आइ इएह टॉपिक पर बात छल आओर अहाँ सबसँ आग्रह यऽ जे अगर हमर कोनो वर्ड अगर अहाँ सबके दिलमे ठेस लागल हुए तऽ एहि लेल हम माफी माँगै छी।